नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना और साथ में देख लियो पूरा साथी के साथ में आयल छी। अखन हम सब आयल छी मोबाइल शॉपिंग करऽ के लेल और मोबाइल में हम सब जे कॉमेडी बनबै छी, अहाँ सब बेर बेर कमेंट के माध्यम से पूछैत रहै छी जे हम सब जे शूटिंग करै छी कोन मोबाइल से शूटिंग करै छी। दर्शक बंधु, हम सब जे छै आईफोन हम सब यूज करै छी। जे हमर सबके वीडियो देखै छियै, जे भी हमर सबके चैनल पर में, एहिसँ पहिले हम सब डीएसएलआर से शूट करै छलहुँ हन, लेकिन अभी तकनीक ततेक आगा न चलि गेलै और हमहूँ सब शूटिंग में बाहर जब जाइ छी तऽ एडिटिंग सबके दिक्कत होइत रहैया। अब डीएसएलआर से शूटिंग करियो तऽ सिस्टम साथ में लऽ जाओ, लेकिन जखन मोबाइल के बात अबै छै तऽ हाथे में सब किछु चलते फिरते भऽ जाइ छै। की यौ चुनालाल जी? एडिटो सबटा भऽ जाइ। हँ, सब एडिटो सब भऽ जाइ छै, तऽ ताहि दुआरे आब हाथे में सब किछु लऽ कऽ हमसब चलै छियै और हमसब मोबाइल चूज केलहुँ आईफोन। और आईफोन में अखन जेना 15 के अखन दौर यऽ, एहिसँ पहिले हमसब 13 से शूट करै छलियनि, 13 प्रो मैक्स, ओहिके बाद 14 एलै, ओहिके बाद 15 एलै, तऽ हमसब 15 पर मे आबि गेलहुँ और मोबाइल खरीदऽ लेल हम सब आदमी एलहुँ हँ। एहि दुआरे एलियै हन कि पहिले के समय में जखन बुढ़वा सब पैसा लऽ कऽ जाय ढेका में तो चोरा कऽ जाय, आ पाइ लऽ कऽ अबऽ नहि पड़ै छै, सीधा ट्रांसफर मारि दियौ। लेकिन फिर भी हम देख लियौ आदमी बॉडीगार्ड तगड़ा तगड़ा लऽ कऽ चलै छै, हम महा तगड़ा लऽ कऽ देख लियौ, एहि सब बड़का बॉडीगार्ड कोई मिलता है की? झूनालाल जी, केहन लागल दोकान? दोकान तऽ बढ़िया लागल हन। ठीक लागल? हाँ। चाय पियलक मालिक? मालिक तऽ किछो नहि पुछलक, खाली भजबै के चक्कर में या मालिक। ओ मालिक बजबै के, अच्छा चाय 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 करा चलिए ठीक है, आपको ठंडा पिलाते हैं, ठंडा पीजिए, चाय तो देख मिलेगा लियौ, नहीं। झूनालाल के फरमाइश पर में मोबाइल जंक्शन हम सब दरभंगा टावर पर छी और एतऽ ठंडा आबि रहल छै। अगर ई नहि रहिते तऽ आइ ठंडा नहि मंगेते, ओहो 100 रुपया देते। झूनालाल जी, की ई मोबाइल ठीक रहतै 15? बहुत नीक रहती। दर्शक बंधु, अहूँ सब कहब कि 13 खरीदलियै, तकर बाद 14, और आब 15 पर आबि गेलियै। और 15 खरीदल लेल हम सब आदमी एलहुँ हन, कियाकि हम सब चाहै छी देखिए इहो से शूट कऽ कऽ जे एकर कैमरा और मतलब आईफोन की की डेवलप केलकै हन, आगा केहन बढ़लै हन। आईफोन तऽ ओना छैहे बढ़िया। की तऽ एकरा खोलल जाय? जी जी। तऽ चूनालाल जी अपना हाथ से खोलथिन। चूनालाल जी, खोलियौ ने अपने से। नहि नहि नहि, अपने से खोलिए। नहि बुझलियै, अहाँ अपने से खोलियौ। नहि, नहि, अपने। अच्छा, मोबाइल के दोकान के मालिक के बजाओ, इम्हर आओ। खोलियो ना, खोलियो ना, अपने से खोलियो ना। हाँ? अपने से खोलिए। नहीं नहीं, कतऽ कतऽ से ई बंद बताओ बताओ। चलो आओ आलोक जी, खोलिए। खोलिए ना बुआ। खोलिए खोलिए। खोलिए, हाँ। खोलिए तऽ। एक पीस खोलिए। अखन हमर भाभी जी खोलि रहल छथि, देखल जाय ताली बजाउ। केहन मोबाइल ई। ताली। चलू। ताली। एगो एगो कवर खुलि गेलै, एगो कवर खुलि गेलै। एगो कवर खुलि गेलै। अब एकर आगू के लुक जे छै से कनि देखल जाय। हाँ, देख लिअ मोबाइल में की छै। इहो स्टिकर के कनि ओ हो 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 हो। हे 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 धा हे। ये। और देख लिअ एकर इहो लुक। लेकिन एगो बात, एकरा जखन हाथ में लेलहुँ, एहिसँ पहिले जे हम 13 यूज केलहुँ, 14 यूज केलहुँ, तऽ ओहिसँ ई हल्का बुझाइया। देखियौ हाथ में लऽ कऽ। सही में हल्का छै तऽ। छै ने हल्का? बहुत मतलब हल्का। बिल्कुल, मतलब अलग एहि बेर बुझेल, बुझेबे नहि केलै। सही बात यौ। बहुत हल्का छै। आ पतला के पतला है। पतला के पतला। बढ़िया छै। वेट बहुत कम छै। और देख लियौ एकर फर्स्ट लुक देख। एहि बेर चार्जर और देख लियौ आईफोन मतलब कते बढ़िया केलकै कि ई सी टाइप चार्जर देलकै। एहि बेर के चार्जर सी टाइप छै। जे कोनो भी मोबाइल में लगा कऽ आराम से जे छै कोनो भी चार्जर में लगा कऽ मोबाइल चार्ज कऽ सकै छी। और कलर कोन छै यो? कलर के? Blue blue. Blue, star blue कोन छै? Sky blue. Sky blue. कलर बहुत प्यारा कलर है। प्यारा कलर छै ने? लेकिन एहिमे चार्जर अलग है, C type C. C type छै। एहिमे उ कहाँ छै यो लगबै वाला एडाप्टर? डॉक्टर अलग से। ओ अलग सँ। आप इतना आईफोन आपको दिए जब तक किसी में था क्या? देख लियौ, बाद में एडाप्टर नहि मिललै हन एहिमे, बस लेकिन एगो। वायर मिल गेलै। हैं? वायर मिल गेलै। तार मिल गेलै। झूनालाल जी, केना ई चार्ज हेतै तऽ? तहन तऽ अलग से खरीदऽ पड़तै सर। ओ तऽ की ओकरा कहल जाय, मतलब बात करियौ ने मालिक इएह से। साथे दिअ पड़तै, अलग से क्या खरीदेतै? ओ अरे बाप रे, एकदम आई मोबाइल जंक्शन पर में पूरा चूनालाल झूनालाल धमाका दऽ रहलखिन हन। जी जी। और मालिक साहब कहाँ छथिन? आओ ने सर, इम्हर आओ। अपने आइयो सर यौ। आ रहे आ रहे आ रहे। आओ ओहि कात। आओ अहाँ से आइ झगड़ा अंदर आओ। करब। अंदर आओ ने, अंदर आओ ने अहाँ। अच्छा ठीक है, आ रहे आ रहे। अंदर आओ कनि। आओ झगड़ा करब आइ। अहाँ से झगड़ा कर लेल करे के लेल आबि गेला हन चूनालाल और झूनालाल। जनैते चुनालाल झुनालाल में उठा मजरा होइ छलै तेनाहिते अहाँ दुनू के भैयारी के लड़ाई होइत रहै छै कॉमेडी में, बुझलियै? आओ आओ रियल इम्हर में आओ। अहाँ साथे है। आई रियल में अहाँ साथे, अहाँ जंग में लड़े के लेल तैयार हो जाओ। झूनालाल जी, की कहऽ चाहबन मालिक के? एहि साथे ने सब चीज मिलै छै, चार्जर। साथे देबै चार्जर। तऽ दाम किया? साथे दै छियै चार्जर अहाँके। अरे बाप रे, साथे दै छियै चार्जर। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। झूना लाल की, झूना लाल के फरमाइश पर आइ चार्जरो एगो मिल गेल आईफोन में पहिला बेर। एहिसँ पहिले खरीदऽ पड़ै छलै। सही बात। देखियौ अनै से कते फायदा छै। अच्छा सर, मैथिली कॉमेडी कहियो अहाँ देखै छी कि ना? अहाँके तऽ छुट्टिए ने रहैत है दुकान पर, तैयो कहियो अगर अभी के ताल थोड़ा बहुत हो गया। चलू देख लियौ, तैयो अपना मिथिला मैथिली से सबके प्रेम रहबे करै छै। कतबो किछु भऽ जाय लेकिन कनि ने कनि रहबे करै छै, कियाकि मैथिल छै ने। तऽ एकरा जे छै कनि शुरू कऽ के एकर फर्स्ट लुक कनि देखाउ, केना की एहिमे एतै। अहीं हाथ से हेतै सामने कनि एकरा जे छै। कहाँ गेलियै? कनि एकरा अथी करब। अहाँ तरफ से की रहतै कलाकार सबके लेल? ठंडा आबि रहल जी सर, छै। आबि सकै छी। ओ बैठू, देख लियौ की एलै। एप्पल। अच्छा, ई एप्पल के सेब कटल आयल यौ, आधा खेल के सेब। एक और मारि लेने छथिन। एके कॉल के खेने। खेने खा के दऽ देलखिन टेस्ट कऽ कऽ। हेलो और साथ में नमस्ते। चलू नमस्ते। नमस्ते, सबको नमस्ते करियौ ने। नमस्ते। चाइनीज, इंग्लिश, उर्दू, फारसी सब भाषा में मतलब की जे छै से आबि रहल छै अपन। लेकिन सर, एकर मतलब वेट बहुत हल्का छै हल्का पहिले बना है इसको। पहिले के अपेक्षा। पहिले जे जेना हमरा 13 प्रो मैक्स देलियै तऽ बुझाइ छै एगो ईटे लऽ कऽ जाइ छियै। हाँ, आ फिर 14 तक कनि ओहिसँ पहले हल्का। का ब्लू, अभी का ब्लू बहुत ई अंतर। व्हाइट टाइप का लग रहा है जैसे। जितना भी कलर लीजिएगा, ब्लू, ग्रीन और पिंक, सब में व्हाइट मिक्स किया हुआ है। ओ इसका पिंक भी पिंक की तरह नहीं लगेगा, ग्रीन भी ग्रीन की तरह नहीं यानी लगेगा। कि सब में गुलाबी white colour के ला उजरा कलर के मिला देने दुनू के। हाँ, उसमें हमरा के बात पता नहीं छलै, अहाँके पता छल? अब मतलब चेंज हो गया पहले के अपेक्षा नहीं? चलो, हो गया, चलो। तऽ दर्शक बंधु, हम सब 15 से शूट कऽ कऽ और तब जाकऽ काल्हि जखन वीडियो हम सब अपलोड करब तखन अहाँ सब बतायब कि एकर गिलास क्वालिटी पाछे। केहन एलै हन। एहिसँ पहिले अहाँ सबके जे भी हम सब शूट कऽ कऽ देखबै छलहुँ हन ओ सुनू ने। 13 दिलीप 13 के पाँच गिलास 14 दे के दो। और हम सब 15 जाकर यूज पहुंचा देना करब। गिलास जल्दी लेके पाँच। हाँ, काल्हिसँ तऽ 15 के अहाँ सब पाँच बतायब गो कि लेके जल्दी एकर में। क्वालिटी में और पहिले जे हम सब मोबाइल से शूट करै छलहुँ ओहि दुनू में कतेक अंतर छै। की फोफी जी? हाँ। और जरूर मतलब बतायल किछु जेतै। कहऽ चाहबै अहाँ? हम इएह कहऽ चाहबै कि ओहिमे काल्हि हम अपन मुँह देखबै, केहन लगतै। नहि, आ मतलब ई, अच्छा ई तऽ नेपाल के छथिन। ई कहू जे नेपाल में और इंडिया में मोबाइल के किछु दाम में अंतरो छै की? दाम में बहुत ज्यादा अंतर छै। मतलब अहाँ को तो महंगा या के तो हमरा ओतऽ महंगा छै। नेपाल में महंगा? नेपाल में महंगा। देख लियौ, नेपाल में महंगा मोबाइल छै और इंडिया में सस्ता छै। तऽ मोबाइल जंक्शन पर में अहाँ भेज देबै अगर जेकरा लैके हुए, दरभंगा टावर पर में। की चलू मोबाइल तऽ सर, जंक्शन। एकरा जे छै से अहाँ चालू कऽ दियौ और हमसब ठंडा पियै छी, एंजॉय करै छी। बस दर्शक बंधु, बनल रहब चैनल सब, ब्लॉग सब और नीक लागे तऽ लाइक करब, शेयर हाँ, करब और खरीदारी तऽ भऽ गेलै। और आब कनि कमेंट में जरूर बतायब। हाँ, आब कनि बाहर भीतर के भी, कनि दरभंगा टावर के भी देखायब अहाँ सबके सीन और नाश्ता पानी हेतै सेहो देखायब, कियाकि झूना लाल के एकदम भूख से पेट अथी भऽ गेलै हन। बुआइयो पिया देबै। बेचारा पाँच चक खा लेलकै। सॉरी, गाड़ी में बैठ के पाँच चक खा लेलकै। पेट में की भऽ रहल यऽ? चूहा कूद रहा है। चूहा कूद रहा है। पियो, चलू, कोनो बात नहीं, ठंडा है तब पी लिअ, नाश्ता उम्हर भऽ जेतै। आओ चलू, बैसू सब आदमी, चलू। टीम में है, हमको नहीं पता था टीम में कब पूरा टीम। इसलिए बोले सब आदमी, हम कहिए पहले दुकान पे जाएंगे। 4 दिन की कहलहुँ अहाँके, 4 दिन से फोन करै छी। बैठिए बैठिए, बहुत बहुत धन्यवाद। चलू, ओकरा चालू कर दो। हाँ। अब हम अकेले आएंगे, अच्छा नहीं रहेगा ना। हमारे टीम जो काम करते हैं वही यूज करते हैं। बैठिए बैठिए सर, बैठिए, आप बैठिए सर।